छी अहाँ सब बहुत मस्त हेबै, स्वस्थ हेबै, अपन अपन काम में व्यस्त हेबै। कहे के मतलब आइ लाइव हम यूट्यूब पर फर्स्ट टाइम एली और अहाँ सबके प्यार आशीर्वाद से आबिते रहे छी लाइव, सॉरी लाइव आबि गए जे बौआ सब वीडियो आबिते रही जाने हमरा सबके। आब कनी मनी तऽ मिस्टेक भऽ जाइ छै ने, बूढ़ पुरान आदमी भेलियै तऽ कनी मनी हवा निकलि जाइ छै, तऽ ओहि लए नहि कोनो बात छै। तऽ आउ आइ यूट्यूब पर बात करै छी अहाँ सबसँ live. Display in this area is communicated the very very interested is the dangerous. आइ काफी दिन के बाद लाइव एली यूट्यूब पर, तऽ आउ अहाँ सब से कुछ बात कर लै छी यूट्यूब पर। एना तऽ फेसबुक पर लाइव एले रही और फेर लाइव एबे करब, नहि कोनो बात छै, लेकिन फिलहाल यूट्यूब पर 2 मिनट बात कर लै छी। फिलहाल 1 मिनट 10 सेकेंड भऽ गेल, टाइम चालू ये भाई, जल्दी आउ, नहि तहन एहि लऽ के अहाँके कान काटि लेब हम, बुझलियै। तऽ काल्हि कोन हमरा सबके बहुत बढ़िया जबरदस्त शूट होय वाला ये ब्लॉगिंग, जे कि नेपाल के ब्लॉगिंग रहत, कतऽ के रहत से तऽ नहि बता सकै छी, लेकिन नेपाल घुसबै आब जतऽ के बनि जाय। कोन कादो लागल सोन सोन जवानी में, कनिया बैगन तोड़ा गेलियै किया बारी में, कनिया बैगन तोड़ा गेलियै किया बारी में, कनिया ये कनिया ये कनिया ये कनिया ये। काहे खिसियात बारू जान ले बका हो, लाइव में आके कनी बात कल भाई हो, लाइव में आके कनी अब बात गल भाई हो, बुझल।